बाप रे, माय हमर फोन कलकैया जे हमर मामाके बेटी चलि आ रहल छै भेंट करऽ ला। आ नैहरामे हमर मामाके बेटी अतै ससुराल से, ओहो भेंट करऽ ला, तऽ हम नहि जेबै? अबै छै मनसा बौआ। अरे बुढ़वा भेलै जवान। कहै छै चलि अरे जाउ। बुढ़वा भेलै जवान, जवन की सटल रहे। चलि गेली? हँ। कहलियै करै की छियै? बाड़ीमे छलियै या घर सटा देलियै, बाड़ीमे बैसल छलियै, मायके फोन एलैया। मायके फोन एलैया तऽ जाहि मामाके बेटीके माँ हमर माय बाप नहि बियाह केने छै, से सासुर से अबै छै दोंगा भऽ के। हँ, तऽ माय कहलकै दुइयो दिन ला तू चलि आ। आ भेंट मुलाकात कऽ के चलि जइहे। काल्हि खन चलू ने। काल्हि खन? हँ। गेट खोल आ कनि कत्ता छौ घरमे, कनि कत्ता ला। कत्ता ला? हँ, पहिने कत्ता ला ने घर खोलि कऽ, आ एहिठाम हम सुतै छियौ आ हमर एना एना के गर्दन हलाल कऽ दे। एहिमे हलाल करे के कोन बात भेलै? नैहरा जब भेंट मुलाकात करे तऽ ई एहि दुआरे देखै छियौ तोरा 2-4 दिनसँ कि काजमे मन नहि लगै छौ। सब काज करिते ए? छियै। खाना जे बनबै छी तऽ ओहिना भातमे कंकर रहै छौ, दालिमे जे होइ छै निमके नहि रहै छौ, सब्जीमे हेते हेते के नून धऽ दै छी, मिरचाइ धऽ दै छी। हँ, जब खूब खायल भऽ जाइ छै ने एकटा हाथ के तऽ फीका लागऽ लगै छै। तऽ गे अहाँके ओ तऽ नीक लगै। भूखायल रहै छियै तऽ खा लै छियै। हे, कथी भऽ गेलौ तोरा गे? हैं? भऽ कथी जेतै? खानदान खानदान के जते एतौ तऽ हुलकल जेबे सासुर। तऽ नैहरा मे पहिने नैहर। जकाँ 6-6 महीना, साल साल भर, डेढ़ डेढ़ साल लोग रहै छलियै। आब तऽ लोग जाइ छै, भेंट कऽ के चल अबै छै। चलू काल्हि खन। नहि चलू। जायके छै। ए, बड्ड काज छै एहिठाम। बड्ड काज छी नहि कहै छी। हमर गप नहि मानतै तऽ एकर गप तऽ हम 4 बेर के मानबै। हम तोहर बहू छियौ। ना, अहाँ हमर साँय छी तऽ की नहि नहि छी? तोहर हम बहू अहाँ छियौ। हमर साँय छी तऽ की छी? हैं? सएह छियौ तऽ बात ओ, मान। तऽ हमहूँ बात छी तऽ अहाँ सएह छी तऽ चारिटा बात अहाँके बुझब। हँ, चारिटा तऽ हमर बात एकटा अहाँके बुझब। बुझऽ पड़त, बुझली? आ तोहर ओ बहिन सब केहन छौ, बहिन सब? केहन छी? दोना भऽ के आ रहल हैं? छी। दोंगा भऽ के आबि रहल छै। दोंगा भऽ के आबि रहल छै। हम तऽ जेबे करबै। हमरा या तऽ लऽ के चलू ने तऽ हमरा टेम्पू कऽ दियौ। हम सर सलेस बना दै छियै, जेबै, 2-3 दिन रहबै। सबटा चलि रखले अयबै। रही तो सनेश। ए। हँ, ओहिना फुफड़ी लागि जेतू ओहिमे। देखबै ने, देखियौ ने केना नहि जाइ छी। सब किछो के इलाज छै। कतऽसँ हमरा कपारमे बथा गेल गे? हैं? कपार पर आइ हमर बहिन फूटल अबैया, काल्हि जीजा अबैया, हँ, काल्हि मौसी अबैया। कोइ अबै छौ झाँकी पढ़ै लए? अच्छा, कोनो गै, अबो, कोनो जते दिन से बियाह भेलौ या एकोटा ओते आदमी हम नहि दरवाजा जानै छी। पर। हँ या ना मे बोलू, ओते उदाहरण हमरा नहि दी। हँ या नहि मे तऽ एकेटा जवाब छौ। किछु भऽ जेतौ, पूरी रखले रहि जेतौ। हँ, आ ई जे हाँ, आगा बाजू श्रृंगार ने। पेटार केने हाँ, छै। आगा बाजू ने। नहि जाके छौ। ना? नहि। ठीक छै, जाउ। हम तऽ जाइते छी, जाइते छी। जाउ, पेट में जुइना कस ले, कियाकि घिउरा अब नहीं भेटऽ वाला है हमरा हाँ, तऽ तोहू जे छै ई साड़ी एना के हटा लिया, पीट के बढ़िया से ओ तऽ कनि सेक जेबे ली है। करबै। सेक ली है। जाबे करबै। सेक देखियौ ली ने, है। नहिरा नहि जेबै। देखै छी ने, ई पतरका बाँस के छै। ओ। हँ। आ कहीं जखन मोटका दिया बाँस लए कऽ लगबौ। गुरेठ देलियौ ने बुढ़बा तऽ बुढ़ारियो में घिउ ढारी भऽ बाप रे बाप। नहि कहै पेट में छी। तऽ दैते छौ, खाय लए दैते छौ, नुआ दैते छौ, बस्तर दैते छौ, सब चीज दैते छौ। ले ले। हैं? नहि कहै छै, बड़का ही हमरा दैये, ताजमहल में रखले नहि छै। ताजमहल में रखने छी। जो ने, तोरा तऽ सीधरे सीधा देबौ। की बुझै छै? नैहरा नहि जेबै हम, नैहरा नहि तऽ जेबे लगलौ करबै। है। जेबे करबै। नहि लगलौ जेबे है। करबौ। देखियौ बुढ़वा ने। वाला जे पड़ऽ लगतौ ने लाठी तऽ सबटा निकलि जेतौ। एके एहन मारबो कि देखै छियै जाकऽ खेत पर जन गेल छलै की ये। होइ छै। कतऽ चलि देलियै बनि ठनि के? देखियौ, बनि ठनि कऽ कतऽ जेबै बौआ, कनि खेत पर जन गेल छै। पाइ बुझलियै? जे नहि छै तऽ पाइ दै के नाम नहि करै छियै। केहन बात कहै छी? अहाँके पैसा लेने छी हम तऽ हमरा बेईमानी करैके थोड़ी ने छै जे अहाँके पाइ नहि देब। कहिया हरदम- देबै पाइ? देखियौ, आब हरदम टोकबै? रास्ता पे राखने जाइ छलियै जनके देखै लए, से पहिले कहू। अहाँ एतै टोकि देलियै तब हेतै हमर काज? से पहिले कहू। काज होय चाहे आँय? नहि होय, देखियौ, भाड़ में जाय ओते हम टेंशन नहि लै चाहै देखियौ। छी। हमर पाइ लेने छी, पाइ हमरा दऽ दिअ, बात खतम। पाइ सुनू, पाइ लेने छी हम, नहि कहै छी जे अहाँके पाइ हम बेईमानी करब। हम लेने छी पाइ, हम जानै छी पाइ, लेकिन अभी हमरा पास तऽ नहि छै जे अहाँके लऽ कऽ दऽ तऽ दिअ। कहिया देबै पाइ? हम आँय? अहाँके 1 महीनामे पैसा। 1 महीना? देखियौ, बुझलियै? महीना अहाँके कहियो पूरा नहि होइया। केहन बात 1 बजै महीना छी? 1 महीना 1 आँय? महीना करैत करैत तऽ साल भरि भऽ गेलै। देखियौ बौआ, आब कते दिन अहाँ 1 महीना सुनू ने, करबै? अहाँ जे सोचै छी ओहन आदमी हम नहि छी, बुझलियै? अहाँके ई होइत हैत जे हमर लऽ कऽ अहाँ बेईमानी तऽ कऽ केहन लेत। छी तऽ तेहन छेबे आ छी नहि दोस्त। देत आ की कहै छै से जे अहाँके भरोसा होइया, ओहन आदमी नहि छियै। देखियौ, देर छै अन्धेर छै, बुझलियै? देरी लागत, लेकिन देर से दऽ देब, लेकिन बेईमानी नहि करब। हमसब ओहन आदमी नहि छै। बेईमानी वाला देखलियै देखियौ ककरो बेईमानी के जे तुक पर इंसान के नहीं देते, जे अथी पर देते हैं। अभी हमरा पैसा के जरूरी है, खेती बाड़ी करे के है। सुनू ना, हमरा घर में अपने देखै छियै सबके तबियत खराब भऽ गेलै। एकर बाद देखियौ हिनकर काम छूटि गेलै। तऽ ओकर तब ठीक ने है, हम अहाँके नहि ने पैसा लेने नहि छी। देली, से ओते पहिले रामायण कहू, कहानी हम आँय? नहि सुनै लए जाइ छी। रामायण पाइ कहानी देत नहि बेरिया में सुनबै। कोई नहि जानलक, आ लैत बेरिया में पूरा दुनिया के लोक देखियौ, जानत। तऽ दुनिया के लोक अहाँके जनबै छै कि हम जनाबै छी, से पहिले कहू। हम तऽ ई तब नहि कहब देबै जे तऽ हम नहि की करब? देलक, से अभी पहिले रस्ते कहू। पेरा में आँय? टोकै छी, काल्हि के हम घर पर जाके टोकब, 10 आदमी के लऽ के जायब, 10 आदमी के बीच में सुनू ना, बेइज्जती 10 करब। आदमी के अहाँ बेइज्जती हमरा करब, तहन की अहाँके पैसा दऽ देब? हमर ई चमड़ा झीक लेबै, खून खींच लेब तऽ हम अहाँके पैसा दऽ देबै? ना अहाँ बजै छियै से कहू ने खून पहिले। किया हम आँय? घीचब? तब फेर आँय? केना अहाँ बजै छियै से कहू ने। देखियौ बौआ, समय ककरो दुनिया में एके रंग रहि एलै हन, सब रंग समय लोक के होइ छै, बुझलियै? हाँ तऽ हमरा आँय? दऽ दिया, पैसा दऽ दिया, बुझलियौ अहाँके। अहाँ नहि ककरो लेने होबै, अहूँ ने ककरो हमहूँ लै छियै, होबै। हमहूँ बड़का से लै छियै ने, से अगला पहिले से हमहूँ कहू लै छियै ने, हमहूँ आँय? लेनदेन के बाजार करै छियै ने। तऽ लेनदेन लेनदेन के करै छी बाजार तऽ है, कहै छी ने, एहि एक हाथे लियौ, महीनामे ओहि हाथे पैसा देब। दियौ। तुरन्ते हम कहाँ से पैसा लऽ कऽ देब से कहू पहिले। एक साल भऽ गेल, तुरन्ते भऽ गेल, एक साल तऽ भऽ एक गेल। साल भेलै तऽ एक महीना के डेट लऽ रहल छै अहाँके। एक सूद महीना चलैया के सुना डेट। हमरा फ्री में छोड़ देने छी, चलैया। मुँहे सीधे लेब से कहू सीधे ने 4 पहिले। रुपया चलि आँय? रहल है। एक महीना के अंदर अगर नहीं जेबै तऽ 8 रुपया सीधे बढ़ि जायत। हाँ तऽ नहि देबै एक महीना के अंदर में तहन ने पूरा हम साल के आँय? पैसा जोड़ि के हम लऽ आ लेब। जते अभी मुँह झाड़ि झाड़ि कऽ बजै छियै, आ हम जे पैसा जे दिन देब देखियौ, तै हम दिन धारने तऽ छियै, हम तें दुआरे बजै कहू छी। ने, धारने आँय? छियै, अगर हमरा दऽ देबै तऽ हम कैला बाजब? तऽ दऽ देबै तऽ समय नहि रहै। हम तऽ बुझे कहबे कर छी, लोक के रुपैआ गाँव में दै है तऽ गारि दै है, मारै है, पीटै है, नहि देतै घर से निकालि दै है। किया घर से जबरदस्ती छै? घर से तेहन निकालि समय, तेहन देतै। जमाना पालकै चलि जे, एलै। जेना केहन अहाँ सब शान से बात नीक छल जे कुमारे रहितौ ने। जबरदस्ती हँ, कहलकै, बुढ़ारी में बियाह कऽ के पछताइ छै। कथी भेलन? कथी लए बुढ़ारी में बियाह केलखिन? केहन बात सुख बजै भऽ गेला, सुख भऽ गेला ने, लोग बुढ़ारी में बियाह करै छै। तऽ सुख नहि भोगै छथिन? सुख दोसर कथी जाय भोगै ने, आँय? हे कनिया, एहिसँ नीक छलैया जे बिन बियाहे के रहितौ ने तऽ बेसी मजा मे रहितौ, बेसी मजा मे। तऽ की भेलन से? काकी नहि खाय पियै लए दै छनि? आँय, नहि सुख दै छनि जे केहन खाय बात बजै पियै लए छथिन? कनि जाना, एखन देखिए घरमे कुंडी मारने छै, गेट बंद कऽ देने छै, खाना हिनका बन खाय लए गेट बंद कऽ देने छनि कथी लए? ओकरा नैहर जा दियौ। हँ, बहिन अबै छै, हँ, आ पता नहि कतऽ रहै छै, की छै। कहै छै बहिन आबि रहल अछि तऽ हम जायब भेंट करै लए। तऽ बहिन बजेलकै अबै छै। नहि। सुनत ने। बहिन अबै छै ने भेंट करै लए, तऽ कहथुन बहिन के एतै आबि जेतै, एतै भेंट कऽ लेतै बहिन। से तऽ आइ बियाह भेला कते दिन भऽ गेलै? आँय, एकटा कौओ तक नहि एलैया ओकरा नैहरसँ एहिठाम, कौओ नहि एलैया। इएह मनुख जाइ के लए तऽ बात तैयार छोड़ा। छनि। इएह जाइ लए तैयार छनि? हँ, अपने फोन कऽ कऽ कहाँदन कहलकै की? हँ, आ कि हम एबो। आब छुलकल कोइ कहते हम एबो, कहते नहि आ। एहनो कतौ भेल? माय बाप कहते नहि आ, बिना लियौने लोक नैहर नहि जाइ एहिठाम छै, काज बुझलियै? हमरा अछि। कहू, अखन जे छै धान तान के समय छै, बिया सब पारने छी, हैं, किछु खेत बटाइ नेने छी, हैं, सबटा माथ पर अछि, आ एकरा नैहर जेतै? नहि, देखथुन अभी जे हैं? मने रोपथिन तहन ने अगहन में कटथिन। हैं? से पहिले तब ने खेथिन। घर नहि हैं? अछि, कहलियै अगला साल घर बनायब, लेकिन जखन घर निये नहि नीक तऽ घर कथी बनायब, घर कथी सुनत बनायब? ने, बुझा समझा कऽ कहथुन जे सब दिन नैहरा जेबही, खर्चा लगै छै, कतऽसँ आनबै से पहिले। देखियौ, आँय? मनुख दू तरह के होइ छै, एकटा होइ छै लतखोर आ एकटा होइ छै जुतखोर। हँ, तऽ ई जे छै ने, जुतखोरो नहि छै, लतखोर छै। एकरा सब दिन 4 लात का मारियौ तखन सीधा रहत। मारपीट केला करती? मारपीट करने से प्रतिष्ठा बढ़तन? आ हिनकर दुख की सुनियन हम? हमरा तऽ अपने देखै छथिन, मंगला के पैसा लेने छियै, बुझलखिन? आबै छलियै हन, रस्ते में टोकि देलक आ दुनिया के बात कथा कहलक आ कहलक 10टा समाज के लऽ कऽ अहाँके दरवाजा पर जायब, नहि देतै। एक महीना के डेट कका लेने छियै जे पाइ होइ छै। आ तखन बेइज्जती आ केलक? तखन बेइज्जती केलक। आ हिनकर कहानी नहि की नहि सुनियन? हमर तऽ अपने कहानी अरे भारी आइ अछि। काल्हि पाइ वाला सब जे लोक छै ने, जे सूदी ब्याजी पाइ लगबै छै, तकर सबके दिमागे उनटल रहै छै। किछु नहि कर, बेसी तंग कर ने तऽ कोनो एब लगा दऽ कह, हमरा संगे छै अथी करैया, जबरदस्ती करै छल। केहन काका बात कह, ओहोमे तऽ हमरे इज्जत जायत कि ने? से पहिले कहौ, समझा दिहथिन, भेंट हेतनि। से तऽ हमरा समझा देबै, आ तोहूँ कने हमरा कनिया के हँ, समझा समझा दिअ। देबै हम। जाइ छी। समझा बुझा देला, दिन राति झगड़ा लड़ाई करैत रहै है। काकी, की हाल समाचार है? की रहतै, बैसू ने। अरे, की सब सुनै छी कनाय? कथी दिन राति सुनै झगड़ा छियै? दुनू प्राणी में होइत रहै नहिरा जाय जेना होइ छै कि नहि कऽ रहल छी। काज कुछो ना, फुर्सत एको मिनट के नहीं। आँय, तहिना ई बुढ़वा के खाइ छियै, भर गाँव बौआइ छै। एगो बात कहू, हम नैहरो ससुरा से गेली। नैहरा ससुरा से कहीं छूट जेतै। हम मामा के मामा मामी मरि गेलै तऽ मामा के एकटा बेटी रहै, अपना बहिन जकाँ कहै छै, अपना बेटी जकाँ माय हमर पोस पाल के बियाह केलकै ओकरा, ओकर दोंगा भऽ के उआ रहल छी। आँय, तऽ सब ओतऽ पहुँचल छी। हमरा कहलकै कि गे लाली एको 2 दिन ला चलि आ तू। हँ जे नहि रहियै, हम कहलियै मायके घरमे हमरा कहै छै एकटा केमारियो नहि नीक लागल, तेहन घरमे बियाह दान कऽ देलै बुढ़बा से। कहलकै कोनो बात, तोरा नसीबमे वएह लिखल रहौ, ओहि घर पर तोरा देखियै महल महल पिटतो। करेजामे मुक्का मार लेने छी, लेकिन नैहरा नहि जाय देतै हमरा एको दिन ला। आ ई बुढ़बा हमरा लाठी हुरेठै। आँय, ई तऽ बुढ़बा के आदत खराब ओतबे है। नहि हमरा की कहियो, ओतऽ तू ओतऽ तू कोनो रखने छै की जे नैहरा जाय जाय केने छै? लोक नैहरा जेतै माय बाप से मिले, भाई भौजाई से मिले, बहिन से मिले, से हमरा तऽ लोक कहैत रहै। फंसा रहतै दोसर से। आँय, आइ बियाह भेलै तऽ लोक ससुरारि मे एलै हन, एते दिन तऽ लोक नैहरे मे रहै छलै, उहे माय बाप तर ने रहै वएह छलै। ने। तऽ कुमार मे लोक फंसबे नहि केलै, बियाह के बाद बुढ़बा के छोड़ि के दोसर फंसि जेतै। बुढ़बा हइये है एक नंबर के सकी, तेहन तेहन एक नंबर बात के खराब है कहत बौआ बुढ़बा। कि हमरा मन होइत रहैए। हमेशा बुढ़बा के दिमाग में उल्टा सीधा बात सब चलैत रहे हमेशा, बुझलिए? ताहि दुआरे कहलियै कि अब घर देखै छी लगेने छी, न खैली आ न बनैली, बस तहिना पड़ल। नीक केने छी, जे करै छी नीक करै छी, बुझलिए ने? नीक करै छी। देखियौ देखबै केना पप्पी औतै धन आ गेल। हाँ कथी चोच में चोच लड़बै? देखै छी। अरे चोच में चोच कथी लड़ेबे, तोरा खोजे ला लिया, ओकरे तू कहै नहि छै छला से चोरनी के बतियाए मन लगली। बसे ककरी के खेत। गे सबटा बुझै छियौ। की बुझै छै? सबटा। की? हैं, पैरवी लगबै छै, पैरवी। ओ पैरवी लगबे नहि एलै अहाँ, बुझलह? बस हम एतने कहलियै हन कि दुनू प्राणी में दिना जे झगड़ा करै छै, सिर्फ ससुरारि जाइ लए। आँय, ई कहै जे हम नैहरा जायब, तऽ किया नहि जाय दै छै? है कथी लए एहिठाम एलै? ओही ठाम जाकऽ रहितै ने। माय बाप कथी लए बियाह कऽ अरे देलकै? तऽ कुमार बार छलै तब तक रहै छलै, बियाह शादी भेल, आब जाके तऽ मोन बियाह हेतै ने। शादी भेलै तऽ एहिठाम रहतै? खेतीके समय छै। आँय कहू बहिनके एहिठाम आबि कऽ भेँट कऽ लेतै। आ इच्छे है जाके तऽ कथी भऽ गेलै? आँय, ओना जे मारै छह, पीटै छह, गारि बात दै छह, कतहु भागि जेतै तऽ बुढ़ारीमे केना केना कऽ कऽ तोहर बियाह शादी भेल। आँय, कते गंगा जमुनाके मानलह तब जाके एहन बहु भेटला, आ भागि जेता छोड़ि के तऽ कथी करबह? एकटा मरिए बहु जेता, होइ छै। जहरे माहौल खाला फसरिए लगा तऽ की करबह तू? बात सोचा तू बूढ़ फसरी बुजुर्ग कथी लए छह। लगा लेतै? कथी लए लगा लेतै? टेंशन से, गुस्सा से बात समझे के कोशिश कर। तू बूढ़ बुजुर्ग छ, हम तोरा नजर में अभी बहुत छोटा छियै, धिया पुता छियै, तब हम तोरा समझाबै छियै ई बात। तू तऽ अपने समझदार छ। लोक पत्नी के तेना रखै है, सासुर तेना गेल, नैहरा तेना गेल जे कोई कानो कान नहि जनलक, आ तोरा घर में एक दिन नैहरा जाके की नाम रहलै रे कि घर बौआ, के दिन हमरा नैहर जेतै ताहिके लेल कोनो टेंशन नहि अछि। हाँ, तऽ कथी के हाँ। टेंशन? सवाल छै कि अखन जे छै से खेतीके समय छै। ई जेतै तऽ 2 दिन 4 दिन 5 दिन रहतै। 2 दिन 4 दिन किया रहतै? जेतै एक दिन भेंट करतै के बिहान चलि एतै। ये से कतऽसँ हेतै? से किया? जए बेर गेलैया ने, सबसँ छै एकर घर उजारऽ वाली एकर माय, बुझलिही ओ ना? तऽ होबे करे है, कनी मनी माय से बात केलक, उ माय के केना बात लऽ के जेबै? बीचमे माय केना चलि जेतै? हँ, आइए एलखिन हँ, आइए बेटी चलि जेतै, लोक की कहत? से करारी हम कऽ दिअ, एक दिन जेतै एक दिन एतै। हँ, से कर। देखू, एहिमे अहूँके दिक्कत है, अहूँके गलती है। अहाँ जे जाइ छियै तऽ 2 2 दिन 4 4 दिन जे जे रहि जाइ छियै, 6 6 दिन, तऽ केना लोक जाय देत? जेबै आ एबै तऽ बात कहू तऽ हम कहै छी तऽ जाय देत। भेंट मुलाकात कऽ लेब, तकर बाद चलि आयब। ठीक। कहे के चलि एबै ने एके दिनमे? जाउ जाउ, आब तऽ तैयार भेलै ने। फालतू के दुनू प्राणी में उठा बदला पूरा गाँव में एकदम ढिंढोरा पीट देलकै। ठीक छै, तऽ कहीं तैयार होइ लए। ठीक है, तैयार भऽ जा। हाँ। आ तूहू तैयार भऽ जा। हमहूँ तऽ हम कने सवेरे सकाल चलि जा, धूप देखे छै कते हम सवेरे कने सकाल चलि जा मिठाई सवेरे। नेने अबै छी बगलसँ तऽ जा, लऽ जा। दोकानसँ।